आम जनता के जे आटा खेतै रोटी खेतै तै पर में जीएसटी। दूध जब हम खरीदबै तो ओहूमे जीएसटी दऽ कऽ दूध खरीदबै, आ दूध जब फाटि जेतै पनीर बनतै तो ओहूमे हम इनाम सामने छै। श्रीलंका के अंदर में श्रीलंका में की भऽ गेलैए महगाई के कारण, वएह हालात भारत में हुआ जा रहल छै। छल जे केंद्र के एगो कोनो कार्यालय के घेर कऽ अतः जे छै से महंगाई के सरकार के विरुद्ध जे छै आंदोलन करथिन, तऽ आइ ई सब अतः बीएसएनएल मधुबनी बीएसएनएल कार्यालय के घेर कऽ ई सब आइ पूरे जमल छै, जुटल छै। तऽ आउ हिनका सबसँ जानी आइ जे एतऽ ई आंदोलन छै से एकर मुख्य कारण की छै। मुख्य कारण यह जे देश के ज्वलंत जे मुद्दा छै, कमर तोड़ महंगाई, बढ़ती बेरोजगारी, देश की घटती अर्थव्यवस्था, देश की सिकुड़ती सीमाएं, लोगों का करोड़ों करोड़ लोगों का जाति नौकरी से ध्यान भटकाने के लिए मोदी सरकार ईडी के आगा कऽ कांग्रेस के शीर्ष नेतृत्व के अपमानित, प्रताड़ित और बदनाम करऽ के नियत से लगातार पिछला महीना से 50 घंटा तक राहुल गांधी जी के ईडी कार्यालय में बैसा कऽ संबंध क पूछताछ करैत रहल। और फिर जे एहि देश के त्याग के प्रतिमूर्त छै, जे देश में रच बसि गेल छै, जे देश के बहू छै, जे 75 वर्ष के उम्र में गंभीर बीमार रहितो सारा देश जानि रहल छै जे सोनिया गांधी जी कोरोना से पीड़ित छथि, लेकिन मोदी सरकार के इशारा पर में ईडी सीबीआई बदनाम करऽ के नियत से काल्हि संबंध क 3 घंटा तक पूछताछ केलक। तहन जहन कि ईडी के पूछताछ करऽ के छलै तो सोनिया गांधी जी के उम्र के ख्याल करैत, बीमारी के हालात को देखैत ईडी स्वयं हुनका कार्यालय में जाकर हुनका से पूछताछ कऽ सकैत छल, कांग्रेस कार्यालय में पूछताछ कऽ सकैत छल। अपना कार्यालय में बजाकऽ अपमानित करऽ के उद्देश्य से, प्रताड़ित करऽ के उद्देश्य से नेशनल हेराल्ड के मामला में जांच करबाक षड्यंत्र केलक। इसके शीर्ष नेतृत्व के बदनाम करऽ के लेल, कांग्रेस के आवाज के बंद करऽ के लेल लगातार कांग्रेस नेतृत्व के अपमानित प्रताड़ित करऽ के षड्यंत्र के उद्देश्य से पूछताछ कऽ रहल है। जे ज्वलंत समस्या छै ताहिसँ लोग के ध्यान भटकल रहे। आइ कमर तोड़ महंगाई, आइ दूध पर में जीएसटी, आम जनता के जे आटा खेतै रोटी खेतै तै पर में जीएसटी, दूधो पर में जीएसटी और पनीर पर में सेहो जीएसटी 5%। दूध जब हम खरीदबै तो ओहूमे जीएसटी दऽ कऽ दूध खरीदबै, आ दूध जब फाटि जेतै पनीर बनतै तो ओहूमे हम जीएसटी देबै। मोदी सरकार में जे आम जनता के आब सांस लेबऽ पर में जीएसटी लगबऽ के आब सुनियो जे साजिश चलि रहल छै। देश के जे राष्ट्रीय संपत्ति छै, चाहे वो बैंकिंग सेक्टर हो, रेलवे हो, बीएसएनएल हो या एयर एयरलाइंस हो या अन्य जे देश के सार्वजनिक प्रतिष्ठान छै तकरा बेचने जा रहल छै। कांग्रेस आवाज नहीं उठावे ताहि लए ईडी के आगा कऽ कऽ मोदी और नरेंद्र मोदी आ अमित शाह मिलकर षड्यंत्र कऽ रहल है। हम पूछऽ चाहै छियै मोदी सरकारसँ, देश के गृह मंत्री अमित शाह के बेटा जय शाह 50,000 रुपया से कंपनी बनाकर कारोबार शुरू करै छै और 1 साल के अंदर में 50,000 करोड़ के मालिक बन जाए छै। ईडी कहिया जय शाह से जांच करते, पूछताछ करते? ईडी रमन सिंह सरकार छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री और बेटा से कहिया ईडी जांच करते, पूछताछ करते? ईडी अंबानी और अडानी से कहिया पूछते, जांच करते जे देश के अर्थव्यवस्था घटि रहल छै, लेकिन अंबानी और अडानी के अर्थव्यवस्था दिन दुगुना राति चौगुना बढ़ रहल छै, ओकर ईडी कहिया जांच करते? विजय माल्या के कहिया जांच करते ईडी? ईडी जे बैंक से 21,000 करोड़ रुपया लऽ कऽ जे गुजरात के जो मोदी सरकार के तथाकथित मित्र ललित मोदी से लऽ कऽ तमाम लोग जे फरार छै, कहिया ईडी ओकरासँ जांच करते? देश के जनता जानऽ चाहै छै जे ईडी कब जांच करेगी, ईडी जांच कहिया करते पीएम केयर फंड के? कहल जाइत अइ जे विदेशसँ जे दोसर देशसँ जे मधुर सम्बन्ध छै से मोदिये सरकारमे सम्भव भेलैए। यदि मोदी सरकारमे विदेशसँ सम्बन्ध नीक छै तऽ हम जानऽ चाहै छी चाइना दिन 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 घुसपैठ कऽ कऽ भारतके सीमामे घुसि कऽ कॉलोनी केना बना लेलकै, केना दलवानमे 20 सैनिकके हत्या कऽ देलकै। आइ पड़ोसी राष्ट्र जतऽ हमर रोटी बेटीके सम्बन्ध है नेपाल, जे छोट सनक देश है, ओहो देश 71,000 एकड़ जमीन, हेक्टेयर जमीन कब्जा केना कऽ लेलकै? विदेश नीति तऽ हालात इएह छै जे आइ जे श्रीलंकामे हालात भऽ गेलैए, जे श्रीलंकाके सरकार ओहिठाम आइसँ 1 महीना 2 महीना पहिले, 2 साल 1 साल पहिले जाइत रहे, ओहिठाम हिन्दू मुसलमान और ओहिठाम के बौद्ध धर्मी के बीच में लड़ा कऽ षड्यंत्र कऽ कऽ सत्ता कब्जा करऽ के कुचक्र केलकै। आइ परिणाम सामने छै, श्रीलंका के अंदर में श्रीलंका में की भऽ गेलैए महगाई के कारण, हम जानऽ चाहै छी। वएह हालात भारत में हुआ जा रहल छै जे एहि देश के हिन्दू मुसलमान में बंटवारा कऽ कऽ, सिख ईसाई में बंटवारा कऽ कऽ, देश के गंगा जमुनी संस्कृत के खंड विखंड कऽ कऽ देश के तोड़ऽ के कगार पर में पैदा कऽ देलकै। आइ 5 करोड़ से ज़्यादा लोग के नौकरी हाथ से चलि गेलैए, ओकर जवाब दे के हेतै? 400 रुपैआ के सिलिंडर आइ 1150 में सिलिंडर भेटै छै, 1200 में, ओकर जवाब दे के हेतै? जे 50 रुपया के करुआ तेल आइ 200 में करुआ तेल भेटै छै देश के लोग के, ओकर जवाब दे के हेतै? जे कपड़ा तन पर में गरीब के 10 रुपये 5 रुपये मीटर भेटै छलै, आइ 200 300 400 500 रुपये मीटर भऽ गेलैए कपड़ा, ओकर जवाब दे के हेतै? खाद्य पदार्थ के दाम दिन दुगुना राति चौगुना भेल जा रहल छै, एकर जवाब दे के हेतै? जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है, हर जोर जुलूम के टक्कर में।